बाप रे बा, इहो भूत भऽ गेलै कि हन। आदमी सबके अखन पता नहीं है कि हमर ई विदेश से आयल है। कहूँ पता चलतै तऽ सब कहतै कि एकरा सब घर से निकाल जो। क्वारंटीन, क्वारंटीन में तऽ गेबे कैलियै, क्वारंटीन में जगह खाली नहीं तऽ कथी करियै? कथी लेबै ये? ये लाबै छियै। देखिए, पोरका दबर जे चॉकलेट आनने छलै, ई विदेश से आयल छलै, तऽ लडुआके नहि देली तऽ बड्ड उलहन देलक। दूरे पर आके चारिटा गरिएलक, गाड़ी पड़लक बिखिन बिखिन। आ एहि पाली आयल है, अहू पाली नहि देबै तऽ की जाने गेलै, गाड़ी पड़त फेनो आके दूरा पर। ओहिसँ नीक ई करै छी, चॉकलेट दे दऽ अबै छी ओकरा, आ ताहिके बाद ओकर गाड़ियो नहि सुनऽ पड़त। जाइ छी, पहिले उएह काम कऽ लै छियै, उलहन कैला लेब हम बेकार। तो अहाँ रहू, अहाँ घर ही रहू, आ ककरो पता नहि हेबाक चाही कि अहाँ आयल छी, बुझलियै? आ बाहर नहि निकलब, आ अन्दरे सब किछु कऽ लेब। हम अबै छी कनि लडुआ घर से चॉकलेट दऽ के। घर ही रहू। दीदी, बौआ, लडुआ कहाँ है? लडुआ? हाँ जी। लडुआ कहाँ है? लड्डू भैया घरे। बता पता नहीं। भैया हो, कथी लग आयल छियै? कनि सनेस है के, ई विदेश से आयल है ना, तऽ चॉकलेट उकलेट, एमे ई बड़का चॉकलेट आ एमे छोटका चॉकलेट। भैया आयल? हाँ। कहिया? 3 दिन भऽ गेलै। 3 दिन? आ हाँ। एको भाई खबरो नहि केलियै। झूठ कथी कहू, मजबूरी की कहू। ये लडुआ बौआ। हाँ, ये कथी भेल? या या तऽ आउ ना। कथी भेलै? कथी है? अहाँ पोरका दबर जे हमर घर वाला विदेश से आयल छलै, हाँ। तऽ चॉकलेट दियल अहाँके बिसरि गेली, तऽ हमर दूरा पर जाके उलहन देने छलियै। आब केना नहि देते? आब हाँ। सर समाज में ना होय, हमरा घरे कोई कुटुम्ब अबै तऽ हम अहाँके दै छी, अहाँ नहि देब तऽ नहि कहब। सेहे तऽ ताहि दुआरे एहि पाली हम अहाँके गारि सुनऽ नहि चाहै छी। ताहि दुआरे ई विदेश से आयल है, अखन 3 दिन भेलै। हैं? चॉकलेट आने छलै, लिउ हाय चॉकलेट। भाग जाओ, वो नहीं राखू। चॉकलेट लाओ, चॉकलेट अपन चॉकलेट अपना घर में लऽ जाओ। अहाँके बुझल है ना, अहाँके जहिया नीक दिन में आयल रहे तहिया अहाँ हमरा सनेस नहि देली। अखनी कोरोना में, वो लॉकडाउन में एलै नुका छपा कऽ, तऽ अहाँ कोरोना हमरा बाँटऽ एलियै ये? नहि तऽ हैं? एहिमे राखू ना। हम नहि रखै छी। वो जाउ, अहाँ जहिना एलियै तहिना चले सैनिटाइजर बोतल लऽ कऽ आ कऽ जो, जल्दी से लऽ कऽ आ कऽ। हे बौआ, दिमाग नहि है केहन अहाँके यार। दिमाग है, ताहि दुआरे देले हम। उलहन नहि सुनऽ चाहै छी। हमरा ई उलहन उपराग वाला बात नहीं है। अहाँके घर वाला केहन है? लोक जतऽ है ततऽ लॉकडाउन में क्वारंटाइन में रहल है, से कहू तऽ। नहि, क्वारंटाइन में गेल छलै, ओ तऽ सीटे खाली नहि छलै, तऽ कहलकै घरे में राखू, तऽ 3 दिन भेलै घरे में राखू। वाह देखी, वाह देखी, क्वारंटाइन में आयल छलै, रखने ओ, राखू। है वो यहाँ राखू ना। कहले दिमाग हमरा खाइ छी है। ओ, भैया। एगो चॉकलेट के लागे हम ओतऽ लिबरी चाटै छी, मूर्ख छी हम? भगवान, कुछो नहि है तऽ लिउ बौआ। है नहीं रे, नहीं ले। लाला ना। मारबो, ओकरे मुँह फुला देबो। कहियो बाजरी नहि छै खैने। विदेशिया। चला जाओ अपन। विदेशिया चॉकलेट तऽ है, विदेश- ओहिमे आरो गोलका वाला अथी नारियल वाला उ चॉकलेट। अपने खाओ गा, यहू करौना छी। अहाँ चाहो दुनू प्राणी घर से नहीं निकलू। टोलबैया सुनते तऽ कथी कहत अहाँके यार? टोलबैया के अखन पता नहीं है, नुका छपा के लेने छी ओकरा। नुका छपा के अहाँ ओहने छी हैं कि हम दुश्मन हमर अहाँ भऽ गेली। हम कहलहुँ पड़ोसिया है तऽ अहाँ ई अपन आदमी हो, दुश्मनो से बदतर छी अहाँ। हम अखन ककरो नहीं देने छी, अहीं तऽ के यहाँ दै अपने छियै। राखू ने। ओतेक प्रेम कहिया हमरा यहाँ के भऽ गेल? बड़ प्रेमी छी अहाँ, जे घर वाला लोग कोरोना में एलैया तऽ ओकरा घर में सेव के रखने के पठेतै ठोठिया के क्वारंटाइन में। गेल छलै तऽ कहलकै सीट खाली नहीं है, तऽ घरे में हाँ राखल। तऽ यहाँ अपने चॉकलेट अपने खाओ ग, हम सब कुछो आ नहीं कहब। देखू, ओहि साल हमरा पड़का दबर अहाँ उलहन देने छली, हैं? गारि पड़े छली बिखिन बिखिन, तै डरे हम अइले दिए। हाँ तऽ कथी गारि पढ़नाइ कम भऽ जेतै? अखनी तऽ चारि गो गारि देब तऽ हर हर रहत आ मौस गिर कऽ खसि पड़त, से सुनि लिअ। अपना आपके कथी अहाँ बुझै छियै यार? कुछो नहि हैं? है। चॉकलेट के लागे खरकटल हम यार। सैनिटाइजर कलू। लग नहीं नहीं, हम करै छी सैनिटाइजर। एतबा नहि जरल है। चढ़ाई मारबो हम अपने मुँह पर। कहियो खेने नहि छै, लेबर लबर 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 करै जा। हे, एक गोटा लऽ लू ना। नहि नहि तऽ जाउ अहाँ, जाउ जाउ हमरा घर से। की लिउ। दूरी बना कऽ राखू। अखनी को छाड़ा हम चिबा जेबा से कहि दै छियै। जाउ जाउ ना है। कथी अहाँ बच्चा के फुसलबै छै जे कहुना पकड़ि ले? करोना है ओहि ने, करोना आ करोना है। ओहिमे नहि है करोना, हमर घर वाला। वो छूने छलैया। सुन, हमर बात सुन। हमर घर वाला के कोरोना नहीं है, न सर्दी न खांसी न बुखार ज्यादा न, याद न नहीं। सांस फेरे में दिक्कत, देखियौ। सब ठीक है। हाँ, बड चिकन है। चोरबा जे कहते जे हम चोर छी तऽ ओकरा लोक दिन में नहीं पकड़ के मारतै। चोरबा कही हम चोर छी आ कोरोना कोनो जानकारी दऽ दे, घंटी बजा दे जे तो हम तोरा कोरोना देह में छियै। हैं, 15 दिन पहले रह दही तकरा बाद पता है ओनिया रहू नहीं जाए। कोन ढंग के देख के भाग भाग ना। देखो, हमर दिमाग बात खाइ छी यहाँ, यहाँ हमरा पूरा ई घर के बात के धोबऽ बात पड़त। नहीं है, सुनू ना। चुप। सुनू ना, हे ई है अहाँ के मोटका वाला चॉकलेट। अरे भाई कोरोना नारियल वाला जे पोरका दबर अहाँ के छूटि गेल हे छलै। हम गोर लगै छी यहाँ, अपन चॉकलेट अपना घरे लऽ जाउ। तऽ हमरा उलहन दिए नहीं आयब। हे बेसी ने उलहन के बात करू, उलहन के बात करै छी। तऽ गाली लबड़ी नहि मौगी करब। भोर करे भाटा में झोर करे। लिउ, जाहि चीज के लागी भिन भेली तही चीज बखरा कहै है से है भेल। हाँ जा, अहाँके गाय से डर होइ छला ने? हैं? हाँ। जहिया ठीक होतै बढ़िया रहतै तहिया हमरा दोकान से कीन कऽ दऽ देब तऽ हम मानि लेब। दुकान नहीं, से ई हाँ। विदेशिया है। अहाँ देखी तऽ हाय देहबे करा सकबै छी आय आय लबरपानी करै छै हमरा लग। अखनी हम लोग के हल्ला करिए एकर घर वाला आबि गेल है। कहियो बाबू जिंदगी खेने नहीं छै, चॉकलेट नहीं देखने छै। बच्चा विदेशिया चॉकलेट है ताहि दुआरे। रह दे तोरा हम विदेशिया की अमेरिकन चॉकलेट आनि देब। अमेरिकन? हाँ। बच्चा है। राखू ना बच्चा के बेसी नहीं, यहाँ चस्कबिया। तऽ नहीं लेब तऽ हमरा उलहन नहीं देब, हम कहि देलियै। गबर तो उलहन से डर छै, जो ना जो ना अखनी कोरोना में के देतो उलहन? हम ना, हमरा नहीं को गाइड उलहन उपरा गवाली ये ने कतो भेलै, ये ने ये ने मौगी पूरा टोल में कोरोना फैला दी। जखन एकरा बुझल है हमर घर वाला क्वारंटाइन में सब नहीं आयल, हमरा घर में राख कहलकै या, तऽ एकरा हम केना नजर एलियै जबर सत बरती चलते ओकरा से लड़ि अबै छी। हैं? तू दोकान में जाइ छ, हाँ। पैसा दै छ, उ फिरता दे त तू सैनिटाइजर माइक लै छ ने। हाँ तऽ ढौआ में नहि देलक। तेना तऽ सैनिटाइजर छला ओ पनीर मारि देता लल त कथी होइता? रे लीवर चाटर, केहन लीवर चाटा छै ओकरा, गहे गह करौना होतै घर, बुझलै? ओकरा देह में नहीं है रास्ता पेरा ककरो से धक्का लागल होतै, केओ हाथ मिलेने होतै, ककरो साँस लागल हेतै, ओकरा तऽ करौना होतै। विदेशिया चॉकलेट खेला बहुते दिन भऽ गेल। हे ई चॉकलेट से तते नीक है, हाँ? बहुत। ये यहाँ चुपे चापे जाओ कि हम बढ़नी उठा। मतलब नहीं लेबै? नहीं सरधुआ कहीं के हाथ ये ना के भिखमंगा के धिया पुता। नहीं लेबै मतलब? नहीं लेबै, जाओ जाओ यहाँ अपना घरे जाओ। सोच ले एक बार। आ देखू अहाँ दिमाग जे खाइब जे तऽ घरे जाके हम लड़ि आयब, साइयो से लड़ब अहूँ से लड़ब। ओकरा तऽ फेर कहै करोना है। हाँ तऽ ताहि दुआरे ओकरा घरे में राखू। आ नहि यदि ई भऽ ढोलहो पिटाबऽ के तऽ हम जाइ छी अखने 10 गो गारि पढ़ै छै, 4 गो बोगी जमा होतै, कहबै एकर घरवला क्वारंटाइन से ये। नहीं नहीं नहीं। हैं? गोर लागि छै। ने जाउ निकलू एहिया से सटकी कहीं के। आ तो कहियो बाबूजी नहि खेने छै, देखा चिन्हार हमरा करै छै, हम तोरा खाइ लए नहि दै छियै। चॉकलेट का के लाइफ के दै छ? बड़ मुँह सुथर है एकरा चॉकलेट खाइ वाला सौंसे ये समय बा। तू बात केला तऽ तुना मुंह में मारा ना। आ तो जे हाथ बढ़ेले, हाथ हाथ धो, हाथ लगा। गदैया गदैया गै ओते सिखबै छियै हमरा सबके घरे कोइ डीह डाबर में अबै है तऽ कहै छै हे अखनी हटि कऽ रहू, अखनी कोनो प्रेम मोहब्बत नहि हमरा चाही। आ से ई सब दिन सट्टल आबि गेल हमरा घरे एके बाजी चॉकलेट के लागे जेना हम कृपिनी रही, कथी रही कथी नहि, कहियो बड़ जिनगी चॉकलेट नहि खैने रही। आइ दिन से अयला कनिका देहवाला आ ई लीवर चटा के हम देखबै छी। नमस्कार। नमस्कार। अपनो सबके कहि रहल छी, वीडियोमे नहि, हकीकत बात छै। यदि कतहु बाहरसँ अपने सब आबै छी घर पर, क्वारंटाइनमे यदि जगह नहि छै या नहि तऽ ओहिठाम अहाँ नहि गेलहुँ डर है, तऽ अपना घरोमे कमतीमे 15 दिन तक अहाँ सब क्वारंटाइनमे बैसू, ककरोसँ भेट घाँट नहि करू। आ जखन 15 दिन पुरि जाइ छै, दुःखके घड़ी खतम भऽ जाइ छै, ओहिके बाद सेफ्टीसँ अपना घरमे अपन काज करू। जे हमरा सबके नियम अइ क्वारंटाइनके, ई लॉकडाउनके, ओकर पालना करू एकदम। और ई चॉकलेट के लोभ से आ विदेशी चॉकलेट के लोभ से कोई भी एहन काज नहीं करू। 15 दिन के बादे किछु लिए दिए के रहते से पीसीआर नेगेटिव अयला के बादे लेन देन करब। आ एतबे बात नहि छै, आ ई चीज हकीकत बात छै। गाम घरमे देखै छियै जे मतलब केओ विदेशसँ आयल जे तऽ चॉकलेट लेबऽके लेल धियापुता पहुँच गेल, या नहि तऽ ककरो नहि देलक तऽ गाँव घरमे बेन तिहार होइ छै। ई एकटा बहुत नीक परम्परा छै। हमरा अहाँके किछु नया चीज बनलै, चल टोलमे 2-4 घर दऽ दही, जाहिसँ कि ओकरो ई भेल जे फलाँ घरमे ई चीज भेलैए, ताहि दुआरे जानकारी भेल। तऽ अपने सब यदि एहन परम्परामे चलि रहल अइ तऽ तऽ अपने सब जे छै जे ओहि चॉकलेटके लेल हल्ला गुल्ला नहि करू। उलहन नहि देब। हँ, उलहन नहि दियौ। आ मतलब जखन 15 दिन बीत जेतै ओहिके बाद घरोसँ कीन के, ई नहि छै जरूरी लोक खुशीमे नहि आयल छै एखन घर, एखन जे गोटा घर आयल छै से दुखीमे आयल छै। तऽ अपनहु सब समझू जे दुखीमे ओ कतऽसँ चॉकलेट लतै। यदि लेनहो छै तऽ ओहि घरबैयाके कहि रहल छी ओहि सामानके एखन कनि दिन तक रोकि लिअ, ओहिके बाद खाउ। सैनिटाइजरसँ सफा कऽ कऽ देखू, सैनिटाइजर ओहिमे सामानमे छीटू, हाथ पैरमे छीटू, एकदम सर सफाइके साथ 14-15 दिन तक कष्ट बिता लिअ। और ताहिके बाद एकटा बात, एखन जे विदेश से आबि रहलै या दिल्ली पंजाब कतौ से आबि रहलै तऽ हुनका सबके लागी आदमी सबके व्यवहार अलगे रहैए, मतलब छुआछूत टाइपके अखन भऽ रहल अइ माहौल। तऽ ई चीज नहि हेबाक चाही, कैलाकि आइ ओकरा भेलै काल्हि अहूँके भऽ सकै। ओ ओ जरूरी समान नहि कि व्यवहार अहाँके करक नहि चाही। हेतै, लेकिन ई दूर दूर छिया नहि करब आ सम ओकरा सबके फैमिली के ओकरा सबके परिवार के सांत्वना देब, हिम्मत देब कि ठीक भऽ जेतै कते दिन के समझा बाद। बुझा कऽ। मतलब दूर दूर छिया या छुआछूत टाइप के एहन भावना नहि राखब प्लीज। आ मतलब कि जे आयल छथिन ओहो ओना अपना आपके ई चीज सोचि लेत जे हम अखन बाहरसँ आयल छी, हमरा देख कऽ लोक ई चीज नहि करए, लोक ई नहि कहै जे फलाँ आदमी नीक छै, साइड लगै। साइड कऽ कऽ रह, तऽ हुनको मनमे दुःख हेतै आ समाजोके मनमे दुःख हेतै। ताहि दुआरे अपने सब कनि नुकाए छपा कऽ अपना घरेमे अपन रही सेफ्टीके साथ। और समाजमे ककरो कुछो एहन कोरोना भऽ जाइ है तऽ ओकरा प्लीज अहाँ सब गलत अवहेलना नहि व्यवहार, करबै। अवहेलना नहि करब। देखने छी हम अतै ककरो भेल छलै तऽ ओकरा घरके एगो आदमीके भेल छलै तऽ सब आदमी प्रति ओ आदमी सबके नेगेटिव भऽ जाइ, ओ ओकरा तऽ घरवालाके कोरोना भेलै, नहि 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 जो नहि जो नहि जो, ओना थोड़ी होइ है यार। सब आदमी अपन काज अहिना करै छै तहिना करैत रहू, आ लेकिन अपनो समझू जे हम के कते सेफ्टीसँ रही। जँ वीडियो नीक लागल है तऽ अपने सब कमेंट, लाइक, शेयर, सब्सक्राइब और और बेल घंटी के जरूर दबायब। एहिके साथ नमस्कार। नमस्कार।